और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। बाप रे बाप, कते लेट भ गेलै। बिजली के भूखो लागि गेल होते। राति खुमा गेलिए खाए दिया लागी तो नहीं खेलके वो पागले। हम ओकरा बारे में सोची छियै और एको रत्ती सोचबे नहीं करी। आइ जे उ ओना नहीं केने रहितै त ई कदम हमरा उठाबऽ पड़तै। आँय जाइ छी देखबै ओकरा। रे चट्टा रे, कोन व्यास जी के तू खाना खुआबै छी? से आइयो हम देखे लेबो। चल तू कतऽ कतऽ जाइ छै। कते दूर और है यो? केन्नी है? कोन रास्ता? हमरा तो कुछो समझे में नहीं आबै छै, कतऽ जा रहल छै। अहाँ कहलियै नहीं में अहाँ अगाड़ी देखै छियै। नहीं पता है अहाँ कंफर्म नहीं है। हाँ कथी भेल यौ? हाँ ई स्कूल तो हमरा देखल देखल सा लगे है। देखल देखल लगे है यौ? ई तो हमरे गांव जैसन पड़े छै। एहि तक हमर दोस्त यार आबै छलै एहिमे। स्कूल के नाम कहू तो कथी है? स्कूल के नाम भ गेल अपने के वर्ल्ड विजन। World vision? हाँ हाँ यौ इहे स्कूल है, एमे तो हमर दोस्त यार पढ़ै छलै। अपना सही रास्ता जा रहल छै। चल चल, इहे रास्ता है। हां इहे रास्ता है। सुनू ना, हां आप तो चलते एली, चलो नाश्ता कर ले कुछ। यौ जी कथी नाश्ता करब, अब घरे चले एली, चलू घरे खाइब। हमरा घरे जाय ला मन छटपटाए। अच्छा ठीक है, लिए चलू ना। चलै छी। बिजली बिजली भैया भैया कथी भेल बौआ? कह ना। कहलिए चलो ना नाश्ता खाइला। ये जो न तू सब खई है, हमरा अभी न बुझाइए भूख लागल हो। हो भैया खाना जे नहीं खइबा तबियत जे खराब हो जाता तो भौजी के फेर के जते ताके लागी। गे बौआ तू हमरा कह छे खा लेबे ला, तोहर भौजी अभी खैले होतौ कि न, हमरा ओकरे चिंता होई। कहाँ है, केहन हाल में होतै। हो भैया चिंता लेला से समस्या के हल भ जाता कि कोनो सोच विचार के कोनो काम करबा। आखिर गेली त गेली कहाँ? नहीं तोरा कह के गेलो, नहीं हमरा कह के गेली, नहीं माय के कह के गेली। सेहे बात कहता चमेली, कहीं जे गेलै तो हमरा कह के जाइके चाही, चाहे घर में केकरो कह दितै। चुपे चानी जे छोड़ के चलि गेलै से केकरो निमन लगै छै घर में? न तू राति में खाना खैले न हम खैली, खाई के मन न करिए। हमरा बुझाइए कभी चलि आवे घरे, बुझले जे सब गोरा निमन से रही। हो ओते टेंशन नहीं लाना भैया, सब कुछ ठीक भ जेतै। चलो तू पहिने खाना खा ला, त टेंशन करबो तो तू तो मर जब। सुन ना, चलो ना। हमरा विचार है कि एक बार पुलिस स्टेशन में जाके रिपोर्ट लिखैती, बुझले? पहिने एनी ओनी खोज खाज करा तब जान, बुझला नहीं? चलो पहिने खाना खाय आब। केनी आब खोजिए। अहाँके हम एहन हालतमे देखै छी ने तऽ हमरा नीक नहि लगी हब। कहू ने अहाँ अभी तो हमर बात मानबै कि नहि मानबै? हम तोरा कहना छौ पोठिया नहीं, हमर सांस भले छूट जेते लेकिन हम तोर एको गो बात नहीं मानबो। अरे तोरी के रोई तो अपहरण कने छे रे पोठिया, रोई प्यार के चक्कर में तो ई गुंडा बन गेल छे। बाप रे बाप, राम राम हे भगवान। आय तू मानबी कि नहीं मानबी? आय नहीं मानबो हम तोर एको गो बात नहीं। तू प्यार से मानने वाली नहीं छी, रुक। तू हमर जानो ला लेबी ने तो यो तोहर सपना पूरा नहीं होतो। बाप रे बाप, रे पापी, रे तोरा घोर पाप लगतो, नरको में वास नहीं होतो रे। रे एगो सती नारी पर तू हाथ उठबै छी। ठीक है तोरो हम देखे छियो तू कते दिन भूखले या रह सकी छे। ले आनि देने छियो खाली। चमेली गे बेटी, बम बम राव या यानी गे चमेली सुनै है? हाँ my बोल ना। खैले नाश्ता? हाँ खैले। आ भैया खेलको नाश्ता? गे my भैया के बात कथी करै छै, भैया त खैबे न करै छलो नाश्ता, कते हाथ गोर पकड़लियो समझलियो तब खैलको भैया। त कत गेल? कहाँ है नाश्ता क क कहले कत? गे my उ पुलिस थाना दिखन गेलो गा। पुलिस थाना? हाँ। गए गए तो हम हूँ जाए छियै नहीं थाना में, यौका बौका होते कथी कहल होतै? तोरा जाय के छलो तो तोरा घर में रहे के नहीं चाहिए, त कत उड़ल फिरे छी तू? ये हम गेल छली उ वार्ड अध्यक्ष नहीं हौ, ओकरे लग गेल छली बात करऽ लागिन। ए वार्ड अध्यक्ष के नहीं चक्कर में नहीं पर my कह दिस बुझली नहीं, ढोआ चीस लेता छोड़ दे तू गा, सबका मुंह ने नाश भ जेतौ। तोरा बुझाय हो गे चमेली कि तोरा माता से कोई ओहने फ्री में ढौआ ईंट लेतै? काम पहले करतै तब देबै रुपैया। हैं हम ही छियै गाँव वाली। गे my हम एगो बात कहिया? कौन? हमरा कथी लगो भाभी के कोई उठा पुठा के लग गेल और धार में मार काट देलको, हमरा तेने शंखा लगे उ के। कहतैयो गइयो हो न बात, तू बम बम ला धोखो से नहीं बचिए नहीं त उ और बता सन काजी का करतै। एहन बात सब नहीं सोच, जोता दे हमरा खाय लागी दे जल्दी, तू सब खइने छ भू पेट भर जा त जेहन से पुराइत रहे एकरा के। लेना या जल्दी खाय लागी ताले हम गोरा धो के अबै छी कल पर, जल्दी कर। बाप रे बाप, रे केहन निकलि गेलै पोठिया, अते हद तक गिर सकैया से हम नहीं सोचने छली। अच्छा ठीक छै, अब दही आई पोठिया। हाँ काका। अरे बैस त कथी भेला? चलि अयला? हाँ चलि एलियै। अच्छा रवैया ब्यास जी के खाना खुआबऽ गेल छलै? हाँ हाँ गेल छलियै ओकरा खाना खियाबऽ। कथी भेलो से? नहीं नहीं कहलियै रे ब्यास जी, हाँ रो नरिया कहिया साड़ी पेढ़ लगलै रो। है काका तू कथी बाजै छौ? जे तू समझै छै हैं? अपना आँखि से हम सब चीज देखलियै पोठिया। रे बिजली के तू बान्हि के रखने छी, कनिको शरम तोरा होइ छौ? अच्छा आरो तोरी के ई बुढ़बो के मालूम भ गेलै कि हम बिजली के बान्हि के रखने छियै। नहीं कोनो बात, रुक। रे तोरी के, अरे बोल ना सच्चाई बात कहली त कथी सांप सूंघ लेलको तोरा? देखो काका जब तोरा सच्चाई मालूम भ गेलो ने तो मुंह बंद करके रखिया, आ ई बात जे केकरो कहलो ने हमरा से बुरा कोई नहीं होतो। अरे देख हमर गप सुन के कोशिश कर, बुझ के कोशिश कर। रे तोरा लेल हम कहियो बुराई नहीं सोचबो। एगो बात कह कल रे प्यार, प्यार एहन शब्द छै प्रेम जे जबरदस्ती कायल नहीं होइ छै। जबरदस्ती प्रेम कहूँ भेलैया? रे प्रेम दू आत्मा के मिलन होइ छै। प्रेम एक तरफी नहीं होइ छै, दू तरफी होइ छै, बुझली? तोरा तोरा के तोरा केना के समझैयो कि बिजली के जगह में तोरा ले एको रति प्रेम नहीं। हम जे कहै छी से बुझा के कोशिश कर। बिजली के छोड़ दही आ बिजली के बिसरा जो आ तो अपन घर जो। नहीं काका नहीं, असंभव। हम बिजली के नहीं छोड़ सके छियै। बिजली ताले तकली हमरा नहीं कहते कि हम अहाँ से प्रेम करै छी, ताले तकली ओकरा हम नहीं छोड़बै। तोरे जिका घमंड रावण के रहे, रावण के अत्ते बुद्धिमान रावण, मुदा अपना कर्म के वजह से, दुष्ट कर्म के वजह से साम्राज्य ओकर चलि गेलै। रे अभियो हमर बुझे के बात कोशिश कर रहा, छोड़ तू कथी में लागल छे प्रेम त्रेम के चक्कर में पोठिया। रावण के बात नहीं, रावणे न रह दो। ई कलयुग है आ ई कलयुग के सिस्टम चेंज है। हमरा बीच में तू बेसी नहीं पड़ा, बुझला? कथी बुझिए, विनाश काल विपरीत बुद्धि। तेरे को बोला था कि साला इस बार माल नहीं लाने का। क्या मैं बोला रे साला? अभी पुलिस का चेक ज्यादा ही बढ़ गया है। अरे साला फन रख बे, अबे मुन्ना फन रखना रे भाई। अरे ये तो छमिया है रे। अरे साला यहाँ तो थाली में परस कर मुर्गा रखा है रे। अरे छमिया, अरे वाह, अरे निका, अरे कौन है तू? भाईजी हमरा खोल दो ना, खोल दो ना हमरा हाथ। अरे खोल दूंगा खोल दूंगा, अरे अभी तो बहुत चीज खोलना है मेरे छमिया। अरे साला, अरे यहाँ तो कोई भी नहीं है, मेरा काम हो जाएगा। खराब भगवान बचा ले हमरा। अरे ओ सुंदरी, खोल तो दूंगा पर एक शर्त है, मेरा बात मानेगी तू? हाँ हाँ मानब हम अहाँके सबटा बात। खोल दू ना हाथ पहला। ऐसा क्यों कर रही है? हाथ खोल दू ना। देख अगर नाटक किया ना तो यहाँ तो सीधा मार दूंगा, कंठ दबाकर। कोनो नाटक नहीं कर, पहला हाथ तो खोल दू, हमारा हाथ दुखा है। ठीक है, भाग कर जाएगी कहाँ साली। अरे जरा पास तो आ। साली मेरे साथ चल। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।